छै आब ठंडा के, तऽ फेर ठंडा में की सब केना सब छै? ठंडा के सर साल छियै। अच्छा। ठंडा के लेल ई सब साल भेलै सर। आग दुपट्टा जे अपना सबके मिथिला के हाँ, जे मंच पर परंपरा जे छै, सम्मान जी सर। सम्मान होइ छै ताहि के जी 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 जी, सब तरह के सब क्वालिटी के जे छै। 12 बजे राति में अगर मान लिअ 2 पीस 200 पीस के जरूरी भेल तऽ अहाँ आबि के लऽ जा हाँ, सकै छी। बिल्कुल, एहि ओकरा बाद गूगल पर सर्च करलियै तऽ सर्च में इएह पता चलल कि एहिठाम 3टा ललाट जे छै माथ पर रहै छै, तऽ ओहि हिसाबसँ पागोमे हेबाक चाही। हेबाक चाही, सही। तऽ एहि जे छै से दुर्वाक्षत के विध होइ छै, ताहिमे ई तांबा के एहिमे जे छै से अहाँके दुइ दुइ धान सब जे छै से चुमान चुमान टाइममे एकर बेसी उपयोग होइ छै। जे हम मानि लिअ अहाँ सब जे छै से बनबै छियै। आओर दोपटा भेल अहाँके, बेडशीट भेल, मतलब पाग भेल, जे मतलब मिथिला पेन्टिंगके जे जतबा काज भेल, साड़ी भेल, बहुत एहन सामान सब छै जे बनेलहुँ हमसब। सब किछु अहाँ सब जे छै से तैयार करै छी। स्टॉल भेल, जे भेल से सब बनेलहुँ। उपहारके जे जे अहाँ तस्वीर जेना राम सीता भेल, स्वयंवर, मतलब स्वयंवरके भेल, अहाँके डोली कहार भेल, मतलब जे चीज अहाँके देब मतलब इच्छा अछि, ऑर्डर दियौ अहाँ कलाकारके तऽ कलाकार अहाँके बना कऽ देत। साड़ी पर मे कोन कोन मानि लिअ डिजाइन होइ छै या पेंटिंग होइ छै जकर बेसी आदमीके मांग रहै छै? थीमके ऊपर निर्भर छै, जे थीमके ऑर्डर ज्यादा रहल से थीमके रहल। मने ओना बेसी मिथिला पेंटिंग मार माछ आ मोर लऽ कऽ प्रसिद्ध छै। अच्छा, माछ आओर मोर। सबसँ बड़का बात होइए, देखियौ मिथिला पेंटिंग कयल स्वयं साड़ी पहिर कऽ जे छै से प्रत्यक्ष छथि, आओर ई केहन ई साड़ी जे छै से कतेक नीक लागि रहल यऽ से अहाँ सबके ओहिना देखाइत हैत, आ अपन कमेंट अवश्य करब जे अहाँके केहन लागल हन। चूँकि साड़ीके जँ बात भेलै तऽ मिथिला पेंटिंगके साड़ी एखन बहुत चर्चामे छै। आओर सब साड़ियो 3 दिनमे तैयार कयल छै। अच्छा, ई साड़ी 3 दिनमे कयल गेल। मे पहिरैके छलै, पता नहि चलै छलै कि की पहिरबै, तऽ ई प्लेन जकाँ लागै छलै साड़ी। 3 दिनमे तैयार भेल छै 15 अगस्तमे पहिरै दुआरे। मतलब प्लेन लागै छलै तऽ अपन खुराफाती दिमाग अहाँ लगा कऽ तैयार कऽ देलियै। एकर यूनिक बनायल जाय। 3 दिनमे तैयार कयल गेल छै, बस 3 दिन। चीज अहाँके देखबै छी जे पाग एहिठमा बनि रहल छै। पाग ई कागज छै। अच्छा, ई पाग बना रहल छी अहाँ? हाँ। एहिमे ई बनबैमे की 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 सामान सब लागै छै? कूट लागै छै, पेपर लागै छै, धोती लागै छै, बहुत चीज सब लागै छै, रंग लगै छै। किछु दिन पहिने एकटा शब्द लिखने रहियै जे गुणसँ गुणवान चरित्रसँ चरित्रवान होइ छै, आओर जे जगमे काज करै छै तकरे आगू नाम होइ छै। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी, कैमराके पाछू दिलीप। एखन हमसब झंझारपुरमे छी। अहाँके झंझारपुरमे अहाँके हमरा पाछू बैनर देखा रहल यऽ जे सुंदर मिथिला सामग्री प्राइवेट लिमिटेड। बता दी जे मिथिला पेंटिंग के पिछला 10-12 साल में जाहि प्रकार के चर्चा पूरा विश्व में, सिर्फ भारते टा में नहीं या मिथिले टा में नहीं, पूरा विश्व में जाहि प्रकार से चर्चा भऽ रहल छै, ताहिमे ई एकटा मिथिला के लेल बहुत गौरवक के बात छै, और मिथिला के लोकक लेल और गौरव के बात छै जे हुनकर सबके हाथसँ निर्मित सामग्री के, हुनकर हाथसँ निर्मित ओहि पेंटिंग के पूरा विश्व जे छै से अपना हृदयमे स्थान देलखिन, अपना दिलमे स्थान देलखिन यऽ। एखन हमसब ओहि जगह पर मे छी, और एहिठमा बता दी जे विभिन्न जगह हमरा सबके देखैके, चूँकि एखन जे छै से अहाँ सब देखने हेबै जतेक सरकारी भवन छै तकरा मिथिला पेंटिंगसँ सजायल गेलैए, कतेक जगह एयरपोर्टके सजायल गेलैए, कतेक जगह मिथिलासँ बाहर जायवला जे ट्रेन सब छै ताहिमे मिथिला पेंटिंग कऽ कऽ सजायल गेलैए। आओर ओ देखलाके बाद आदमी सबके एहि प्रकारसँ जे छै से जिज्ञासा जागऽ लगलनि जे ओ माथक पागसँ लऽ कऽ कन्हा परहक गमछा, देहमे पहिरऽवला कुर्तासँ लऽ कऽ महिला सब साड़ी, लेडीज पर्स, सब किछु मिथिला पेंटिंगमे आबि रहल छै। आओर वएह मिथिला पेंटिंगके आइ ओहि जगह परमे हमसब छी जाहि जगह पर हाथसँ निर्मित मिथिला पेंटिंगके सामग्री भेटैए। विभिन्न जगह हमरा सबके देखैके लेल भेटैए जे आब मशीनसँ निर्माण कयल जेतै, लेकिन एहि जगह परमे हाथसँ निर्मित कयल सामग्री भेटै छै। आओर ओ ओकर जे छै से संस्थापक हमरा सबके बीच छथि, हुनका सब संग हमसब बातचीत करै छी। बहुत बहुत स्वागत अछि। चाहब जे अपना परिचय जे छै से अपने मुँहसँ दी अहाँ। सर, हमर नाम भेल मोहम्मद नसरे आलम। आ सबसँ पहिले तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद, आओर अहाँके चैनलके माध्यमसँ जे दर्शक बन्धु ई चैनल देख रहल छथिन सभक धन्यवाद। आओर सर, ई काज जे छै से हम लॉकडाउनके समयमे स्टार्ट केलहुँ। हमर एक मित्र छथिन विजय कुमार पटवा, वएह प्रेरित केलखिन पाग बनबऽके लेल। पहिले एहिसँ पहिले हम सिलाइके काज करै छलहुँ। वएह कहलखिन नसरे भाई आप जो है से पाग स्टार्ट कीजिए। तऽ हुनका कहलापर जे छै से हम स्टार्ट केलहुँ। केलाके बाद जे छै से जेना जेना भाइ बन्धु सबसँ भेँट घाँट गेल, जे जे बात सामने एलै तऽ प्रयास केलियै ओ सब प्रोडक्टके राखऽके लेल। ओकरा बाद जे आओर डीपली गेलियै तऽ लागल कि एहिमे तऽ बहुत सार दीदी बहन जुड़ल छथिन आओर जुड़ऽके प्रयासो करै छथिन कि हमरा काज भेटै, हमरा काज भेटै, हमरा काज भेटै। ई हमरा दिल दिमागके काफी जे छै झिंझोर देलक कि एहिसँ नीक काम हमरा नहि लगैए कि आओर किछु भऽ सकैए कि आपके अपने साथ में 2 4 10 5 10 दीदी बहन मिल करके हम लोग काम को अंजाम दे रहे हैं आ सब भाई बहन मिल करके जो है सो कुछ न कुछ अपने लक्ष्मी को घर ला रहे हैं मेहनत करके। ई काज करबक चाहिए। ताहिमे एकटा हमरा राँटीके खष्टीनाथ चचा छथिन ग्राम विकास परिषदके, ओहो कहलखिन कि आलम जी ई काज तऽ अहाँ स्टार्ट केलहुँ से बड़ नीक छै, से मिथिलाके बढ़ावा देबऽके जे छै हमरा अहाँ पर जे छै ई कर्तव्य अछि, एहिसँ दीदी बहिनके रोजगारो जे छै आगाँ भेटतै, से दिल लगाके ई काज करियौ। ओहो जे कहलखिन तऽ आओर जे छै हम परिपक्व भऽ गेलहुँ एहिमे कि नहि वाकई जे छै से ई दिल से लगाके काज करऽवला ई काज छै। तबसँ हम दिल से लगा करके ई काजक अंजाम दऽ रहल छी। बीचमे गप निकललै कि पटना श्री सुशील कुमार मोदी जी के लेल जे छै 20-25 हजार टकाके सामान मंगवायल गेलै। बिहार के पूर्व उप मुख्यमंत्री श्री हमर मित्र छथिन एकटा अहाँके Sagar medical hall I G M S के कैंपसमे छनि, हुनकर नाम छनि पवन केजरीवाल सर। तो हुनके माध्यमसँ सामान गेल छलनि। तो ओ कहलखिन नसर भाई आप आइए पटना ही, हम जो है आपको वहाँ पैसा दिलवा देंगे। तऽ पटना गेलियै तऽ हुनका साथे ओतऽ तक पहुँचलियै तऽ ओ कहलखिन बिल दीजिए। तऽ हम एकटा सादा पर्ची पर बिल देलियै अपना मित्रके पवन जीके, ओ बढ़ेलखिन तो ओ हंसऽ लगलखिन कि क्या हम तो बिल मांग रहे हैं। फिर पवन जी हमरा कहलखिन नसर भाई बिल दीजिए। तो हम कहे बिल तो हमने दिया है। तो वो शायद समझ गए सर कि वो नहीं बुझ रहा। तो बोला नहीं उनको पूछिए ना रजिस्ट्रेशन नहीं हुआ है क्या। तो वो हमसे पूछे कि आपका बिल ओरिजिनल वाला बिल, हम के हम तो यही बिल जानते हैं। तो वही जो है वो मरहूम बोले उनको कि नहीं आप जो है सो इनका रजिस्ट्रेशन करवा दीजिए, हम लोग तो ऐसे माल नहीं ले पाएंगे इनसे। तो वही जो है सो हमारा ये बेचारे वहाँ से निकलने के बाद किसी सीए को फ़ोन किए और रजिस्ट्रेशन करवा दिए। तो मैं उनका भी इस काम के लिए आभारी हूँ कि वो लीगल तरीके से काम को अंजाम देने के लिए जो है एक मुझे प्लेटफॉर्म तैयार कर दिए, करवा दिए। और तब से इस काम का सिलसिला अभी तक जारी है। उनका भी सपोर्ट हमको बीच बीच में मिलता रहता है। और दीदी बहन भी लगभग हमको लग रहा है कि अभी अपने यहाँ 50 दीदी बहन कार्यरत है। और इससे तो मुझे और बेहद खुशी मिलती है, क्योंकि इससे बड़ा खुशी दुनिया में कुछ हम दिखाई ही नहीं दे रहा अब हमको, बिल्कुल नहीं दिखाई दे रहा। शुरुआत जखन केने रहियै तऽ कै कै आदमी से जे छै से ओ पेंटिंग सब करै छलखिन? बाप रे बाप पूछिए मत। हम जे स्टार्टिंग में कते आदमी के खुशामद केलियनि पाग के लेल हम बता नहीं सकै छी। अंतोगतबा एकटा बगल में हमर भाभी छथिन, ओ एक्सेप्ट केलखिन आ ओकरा जे एक्सेप्ट केला के बाद ई काज स्टार्ट भेलै। ओकरा बाद एकटा जे छै समिया के बचिया गायत्री झा छलखिन, तऽ हुनकासँ फेर भेँट घाट भऽ गेल कहुना कहुना करिके। तऽ ओ कहलकै हम मिथिला पेन्टिंग करै छी। तऽ मिथिला पेन्टिंगमे सबसँ पहिल व्यक्ति वएह बचिया जे छै हुनकर विवाह भऽ गेल। गायत्री झा नाम छनि हुनकर। हुनका एकटा सिस्टर छथिन प्रीति झा, एखन जे छै से ओहो बच्ची जे छै अपना एहिठाम पेन्टिंग उन्टिंग कऽ के दै छथिन। ओना ओ विद्यालयमे पढ़बै छथिन। तऽ तहिना आब ओना बढ़ैत बढ़ैत जे छै बहुत सारा दीदी बहन, लगभग 50टा दीदी बहनसँ जुड़ि गेलियनि। ओम्हर राँटीमे जे छै खष्टीनाथ चचा सेहो अपना दीदी बहनसँ हमरा सम्पर्क करबा देलखिन। तऽ ओतहुसँ जे छै से काज अपन भऽ रहल छै। आ दरभंगोमे किछु दीदी बहन छथिन, रुचि झा, अल्पना ठाकुर, डॉक्टर वन्दना झा, मतलब चारू चारू कात जे छै से पसरल छथिन। मानि लिअ ओ जान पहचान छथिन। अहाँके सामान जेना मानि लिअ ई झंझारपुरमे अहाँके ई दुकान भेलै या एकरामे अहाँ कम्पनी कहियौ, फैक्ट्रियो कहियौ, एते तैयारो होइ छै। लेकिन दिल्ली बम्बई सबके जे मानि लिअ ओहो सबमे विद्यापति समारोह छै और हमर सबके वीडियो उम्हरो जाइ छै, यदि उम्हरके आदमी अगर मानि लिअ मांग करथिन जे हमरा 500 पीस या 300 पीस सामग्री, गमछा भेलै, पाग भेलै, चूँकि एहि चीज, एहि दूगो चीजके बहुत बेसी डिमांड रहै छै, तऽ ई अगर हमरा उम्हर चाही तऽ ई की केना उपलब्ध भऽ सकै छै? बिल्कुल बिल्कुल, हम एहिठाम से जे छै माल अहाँके जे छै औरंगाबाद महाराष्ट्रमे गेल यऽ आओर लुधियाना गेल यऽ संदीप जीके एहिठाम। ओ सब तऽ भाइ बन्धु अपने एम्हरके छथिन, बाहरमे रहै छथिन, तऽ ओतौ जरूरी पड़ै छै तऽ मंगवाबै छथिन। दिल्ली विवेकानंद झा, प्रिया झा, ओहोठाम माल गेलैए। कर्नाटक गेलैए अहाँके, कर्नाटकमे जे छै से कोमल झा ओतऽ, आओर आसाम के झा, आसामो माल पठबेलियनि हन। तऽ कोरियरके माध्यमसँ बाय पोस्ट हम भेज दै छियनि जतेकके जरूरी माल भेलै, 100 पीस, 200 पीस पाग दोपटा जे भी ऑर्डर एलै भेज दै छियै हम। ताहिमे एखन एखन आब जे छै से सीजन त्योहारके आबि गेलैए, आगू दीपावली, छठि, तकरा बाद मिथिलाके पाबनि सामा चकेवा लगातार छै। आब सोचियौ कनि जे जे महिला सब छठिके घाट पर तैयार भऽ कऽ जाइ छथिन, यदि ओ मिथिला पेंटिंग साड़ी पहिर कऽ जेथिन तऽ कतेक नीक लगतै। बहुत जे ऑर्डर जे छै। पुरुष मानि लिअ घाट पर मे जाइ छथिन, माथा पर दौरा लऽ कऽ जाइ छथिन, यदि ओ मिथिला पेंटिंग कयल कुर्ता गमछा अगर लऽ कऽ जाइ छथिन तऽ सोचियौ ओ पल केहन हेतै, ओ दृश्य केहन हेतै। आओर वएह दुआरे हमसब एहि दीपावली आओर छठिसँ पहिने एहि जगह पर एलहुँ हेँ जे अहूँ सब एकटाके कपड़ा जरूर मंगाबी आओर ओहि ओ जे छै से एहिबेरका घाट पर मिथिला पेंटिंगसँ सजल वस्त्रसँ अगर छठि मनाबै छी तऽ ओ आओर बढ़िआँ रहतै। ई देखियौ, सिल्क के पाग छै। ई प्योर सिल्क के पाग छै। ठीक छै। ई रियर केस केओ केओ आदमी ऑर्डर दै छथिन तखने ई जे छै हमसब तैयार करै छियै। एकटा पागके एकर जे छै से 200 टाका पड़ै छै लागत। इहो सिल्के के पाग भेलै। ई जे छै अहाँके हम 75 टाकामे दऽ दै छियै। आओर ई घी कलरके पाग जे अहाँ कहै छलियै सिल्कवला पाग, ओ सिल्कवला पाग भेलै। आ एकटा खासियत आओर अछि अपना पागमे कि जबसँ हम ई काज स्टार्ट केलहुँ हन तऽ गूगलपर सर्च केलियै पागके बारेमे जानकारी लैके, तऽ ओहिमे जे हमरा जानकारी भेटल कि अपना सबके ललाट पर 3टा जे छै, हँ, त्रिपुंड चंदन जे लगबै चंदन छियै रहै छै। तहिना 3 नहि कोर के रहै। लेकिन पाग सब जे छै दीदी बहन के जे मार्केट में छलै पहिले से, तऽ हमरा लगैया कि ओ दीदी बहन सब अशिक्षित छलखिन हेँ, तऽ अपन पागक लूर छै, बनबै छथिन, बेच रहल छथिन। बाँकी ओकर की सिस्टम छै, की छै नहि छै, हुनका की लेबाक देबाक। हम अहाँ शिक्षित आदमी छियै तऽ घासो काटबै तऽ कायदेसँ काटबै। सही बात छै। तऽ ओकरा तऽ तलाशबै हम कि भाय केना काटल जेतै, कतऽसँ स्टार्ट हेतै। तऽ पहिले तऽ मार्केटवला हिसाबसँ पाग बनेलहुँ हम, ओकरा बाद गूगल पर सर्च केलियै तऽ सर्चमे इएह पता चलल कि एहिठाम 3टा ललाट जे छै माथ पर रहै छै, तऽ ओहि हिसाबसँ पागोमे हेबाक चाही। हेबाक चाही, सही। तऽ एहि बातके हम गौर केलियै आ पाग देखलियै तऽ ठीकेमे नहि छलै, एकेटा पट्टी छै मार्केटमे जे पाग रहै छै से। तब जे छै हम ई 3टा पट्टी दऽ करके जे छै एकरा शुद्ध करऽके अपना हिसाबसँ प्रयास केलहुँ हन, जहाँ तक सम्भव भऽ सकलैए। तऽ इहो एकटा खासियत। पागमे जे छै से मानि लिअ अहाँके लगमे तऽ देख रहल छी जदयू के, आरजेडी, पार्टी लेवल के सेहो राखै छी अहाँ? जी जी, आब जेना ई देखियौ, बीजेपी भाई बंधु कोइ एलखिन कि हमरा कमल छाप चाहिए, तऽ जते कहलखिन ओते हम प्रोवाइड करा दै छियनि। एलखिन, कनि देखा दियौ सर, स्टॉकमे कोइ कमी नहि छै। हँ हँ, पूरा गोदाम उदाम छै। कहबनि कनि ऊपर कऽ कऽ देखेता जी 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 जे पूरा मिथिला पेंटिंग कयल सामग्री पाग जे छै। और एहि पाग के विशेष चर्चा रहै छै, मानि लिअ बीजेपी के कार्यकर्ता होथि या फेर मंचो पर मे सम्मानित करे के लेल ई पाग के बहुत इस्तेमाल। जी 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 जी, बहुत बहुत इस्तेमाल छै सिल्क वाला पाग के, मिथिला पेंटिंग के। आ पार्टी लेवल पे एकटा ई मानि लिअ कमल छाप बीजेपी, आ ई मानि लिअ अहाँके जदयू के भऽ गेलै तीर छाप, और ई भऽ गेल अहाँके जे छै आरजेडी के। तऽ अपना बिहारमे एखन इएह सब पार्टी के छै कनि चला चलती, तऽ जेकर चला चलती अछि से सामान उपलब्ध रखने छी हम। सही बात। बाकी और आगाँ जेना जेना हेतै ओहि हिसाबसँ राखल जेतै। अच्छा, और बहुत चीज सब हम अहाँके देखलहुँ ने, ई सिक्की के एकटा टोपी देखलहुँ ये, ई बड़ी बड़ी कमाल के चीज जे छै से हमरा सबके देखै के लेल आब ई सब चीज कहाँ देखै के लेल भेटै छै, लेकिन ई सब अहाँ लग उपलब्ध छै? बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, सब एहिठाम जे छै से हैंडमेड जते प्रोडक्ट अपन मिथिला के अछि, ओ प्रयास अछि हमर कि ओ सब सामान रहै अपना एहिठाम, ताहि लऽ कऽ इहो सामान अछि। आ बाँकी आगाँ आगाँ आओर भी सामान अहाँ सब देखबै, जेनाकि इहो जे छै हैंडमेड अछि। ई शादी विवाहमे जे छै लड़काके खूटमे बान्हल जाइ छै, तऽ आब दीदी बंश अपन घरमे काम केलखिन बैठ करके मेहनत केलखिन आ किछु अर्निंग भऽ गेलै तऽ ई नीक गप छै। सही बात। तऽ सबसँ बड़ खुशीके गप तऽ इएह अछि कि अहाँके साथ 10टा दीदी बहिन जुड़ल अछि। हँ, हँ, एकटा आ एकटा सबके एकटा रोजगारके रोजगार सृजन भऽ रहल जी यऽ। जी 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 जी। एक तरफ महिलाके लेल जे छै से लेडीज पर्स सब सेहो देख रहल छी। जी जी, ई जे छै से जूट बैग भेलै आ ई मार्केटमे जे पर्स भेटै छै वएह पर्स छै, ओहिपर पेंटिंग कऽ देलियै तऽ कनि सुन्दरता आओर निखरि गेलै। अच्छा, एकटा चीज हमरा मोनमे जिज्ञासा आयल जे मानि लिअ चूँकि अहाँ लगमे हम देख रहल छी जे सब प्रकारके एकटा मिथिलामे जे छै से दुर्वाक्षतके विध होइ छै, ताहिमे ई ताम्बाके एहिमे जे छै से अहाँके दुइब दुइब धान सब जे छै से चुमान चुमान टाइममे एकर बेसी उपयोग होइ छै, जे हमरा हमरा सबके देखैके लेल भेटैए सुन्दर मिथिला पेन्टिंग। आओर एहिके सङ्ग सङ्ग चारू कात दीवालके सजाबैके लेल तस्वीर सबके जे छै से ओहो सब मिथिला पेन्टिंगसँ सबटा चीज जे छै से बनल हमरा सबके देखै लेल भेट रहल यऽ। एहि परमे एकटा हमसब ई जिज्ञासा छल जे जेना आदमी जे छै से आइ काल्हि ऑर्डर दऽ कऽ बनबै छथिन, जेना किनको मानि लिअ अथी रहै छै, जेना बर्थडे सब भेलै ताहिमे आदमी अपन अपन तस्वीर बनबाबऽ चाहै छथिन, तऽ सेहो सब भऽ जाइ छै। बेशक बेशक, हँ हँ, अभी अभी अहाँके जे छै से जन्माष्टमी जे गेल यऽ ओहिमे 55टा दोपटाके ऑर्डर एलै कि हमरा ओहिमे जे छै कृष्ण भगवानके जन्मके समयके सीन चाही। अच्छा। हम हुनका कहलियनि कि अहाँ भेजू तऽ ओहिमे से जे हेतै हम बनवा देब जे अहाँके भेजबै। तऽ ओ कहलखिन नहि, अहीं हमरा भेजू, ओहिमे से हम सेलेक्ट करब। अच्छा। तऽ फेर हम एहिठामसँ 10टा बनवा करके दीदी बहिनसँ हुनका भेजलियनि तऽ ओहिमे से सेलेक्ट केलखिन, तऽ 55टा जे छै 3 दिनमे हुनका बना करके हम दऽ देलियनि। हँ, बनवा के दऽ देलियनि हम हुनका, तऽ जे ऑर्डर भेलै से दऽ देलियनि बना के। छै ई, आओर ई चूँकि डिमांड जे प्रकारके मांग जे प्रकार से रहतै ओकरा पूरा तऽ करऽ पड़तै, ओ तखने भेलै। हँ, ठीक छै। चाय के कप प्लेट नहीं ये सर, हँ छै तऽ वएह, बट एहिमे कनि काज कऽ देल गेलियै मिथिला पेंटिंगके। तऽ अपना सबमे मानि लिअ मिथिलामे तऽ अतिथि देवो भव, आब कोइ एलखिन तऽ हुनका तिलकाबऽके लेल सही बात। तऽ बड़ सुन्दर भेलै। जरूरी छै, ई जे जरूरी छै से बनवा देलियै या से बड प्रसन्न छनि दीदी बहिन सब भी आ लोक सब भी देख करके कि नहि बड नीक छै, बड नीक छै, सब तारीफ करैत रहै छथिन। सही बात छै। एहिठमा हमसब एखन आयल छी आओर हमसब बाहर चलब, ओहिठमा जे छै से पेंटिंग जे कऽ रहल छथि, जे दीदी सब एहिठमा पेंटिंग बैस कऽ कऽ रहलखिन यऽ, ओहिठमा चलै छी आओर ओहिठमका सबटा चीज देखाबै छी। देख रहल छियै ई हाथके जे मिथिला पेंटिंग छै, चूँकि बहुत जगह हमसब देखै छियै आ मशीनो सबसँ जे छै से पेंटिंग बनि बनि रहल छै, लेकिन एहि जगह पर हाथसँ जे पेंटिंग भऽ रहल छै हमरा सबके ओहिना देखैके लेल भेट रहल यऽ। सबगोटा पेंटिंग कऽ रहल छै छथि। दीदी, की नाम अइ अहाँके? वंदना कुमारी। कहियासँ अहाँ सब पेंटिंग करै छियै? हमसब 5-6 सालसँ कऽ रहल 5-6 छियै। सालसँ करै 5-6 छी। सालसँ। ई मे तऽ मानि लिअ शुरुआतमे तऽ बहुत कठिनाइ कर भेल हैत? बहुत कठिनाइ छै, बहुत कठिनाइ छै। एहिमे की की सामान मानि लिअ अहाँ सब जे छै से बनबै छियै? आओर दोपटा भेल अहाँके, बेडशीट भेल, मतलब पाग भेल, जे मतलब मिथिला पेन्टिंगके जे जतबा काज भेल, साड़ी भेल, बहुत एहन सामान सब छै जे बनेलहुँ हमसब। सब किछु अहाँ सब जे छै से तैयार करै छी? स्टॉल भेल, जे भेल से सब बनेलहुँ सब। देख रहल छियै जे सबटा सामान जे मानि लिअ जे आदमीके जरूरियातवला, चाहे ओ चूँकि अन्दर हमसब देखबे केलहुँ यऽ जे लेडीज पर्ससँ लऽ कऽ सब किछु जे छै से एहि जगहपर मे देख रहल छियै कतेक सुन्दर। अच्छा, एगो चीज पूछैके छल, जेना मानि लिअ किनको पर्सनली मानि लिअ जेना किनको अपना किछु उपहारके तौर परमे दैके लेल, गिफ्टके तौर पर अगर केओ तस्वीर बनबाबऽ चाहथिन अपन, तऽ ओहो सब बनै छै? हँ, उपहारके जे जे अहाँ तस्वीर जेना राम सीता भेल, स्वयंवर मतलब स्वयंवरके भेल, अहाँके डोली कहार भेल, मतलब जे चीज अहाँके देब मतलब इच्छा अछि, ऑर्डर दियौ अहाँ कलाकारके तऽ कलाकार अहाँके बना कऽ देत। मतलब जे अहाँ ऑर्डर जे दऽ देथिन से अहाँ सब बना कऽ दऽ दै छी? हँ, बना कऽ दऽ सकै छी। आओर हमसब जे छै से किछु दीदी सब सङ्गे बातचीत करै छी आओर सबगोटा जे छै से पेन्टिंगमे लागल छथिन। कि अहाँके नाम रंजीता मिश्रा अइ। ई कतेक दिनसँ अहाँ सब तैयारी कऽ रहल छी, मानि लिअ पेन्टिंग कऽ रहल छी अहाँ सब? हम लगभग 10 सालसँ कऽ रहल छी। 10 सालसँ कऽ रहल छी। की की पेन्टिंग जे छै से अहाँ केलियै एखन तक? पेन्टिंग हम तऽ बहुत किछु बनेलियै एखन तकमे। तैयो अहाँके मानि लिअ सबसँ बढ़िआँ जे छै एकटा होइ छै ने, मानि लिअ कलाकार जेना अहाँ बनबै छियै तऽ अहूँके कोनो एहन चीज जे छै से अपने बनेने हेबै आ नीक लागल हैत? साड़ी बनबऽमे, साड़ी, बेडशीट ई सब साड़ी बनबऽमे। साड़ी परमे कोन कोन मानि लिअ डिजाइन होइ छै या पेन्टिंग होइ छै जकर बेसी आदमीके मांग रहै छै? थीमके ऊपर निर्भर छै, जे थीमके ऑर्डर ज्यादा रहल से थीमके रहल। मने ओना बेसी मिथिला पेन्टिंग मार माछ आ मोर लऽ कऽ प्रसिद्ध छै। अच्छा, माछ आओर मोर लऽ कऽ प्रसिद्ध छै मिथिला पेन्टिंग, माछ आ मोरसँ प्रसिद्ध छै। वाह, सुनि रहल छियै जे एखन किछु किछु चीज हमरा सबके जे नहियो बुझल यऽ सेहो चीज हमरा सबके सीखैके लेल भेट रहल यऽ। चूँकि हमसब बुझैत रहियै एतेक दिन जे मिथिलाके जे छै से माछ बहुत प्रसिद्ध छै आओर साड़ी सब परमे मानि लिअ राम सीताजीके स्वयंवरके दृश्य रहल, किछु कोबर सबवला सेहो हमरा सबके देखैके लेल भेटैए। नदी कातमे जे छै से मानि लिअ बाँसुरी बजबैत बच्चा सबके, हँ, सेहो से सब चीज देखैके लेल भेटैए। लेकिन एकटा मोरके जे छै से अहाँ चर्चा केलियै यऽ जे ओहो बहुत प्रसिद्ध रहै छै। आओर किछु दीदी सब सङ्गे हमसब बातचीत करब, लेकिन एहिठमा एकटा कमालके चीज हमरा सबके देखै लए भेट रहल यऽ जे सबगोटा देख रहल छियै जे कतेक बारीकीसँ पेन्टिंग कऽ रहलखिन यऽ। आओर एहिमे इएह चीज बड़का मायने राखै छै जे बारीकी जतेक रहतै जे ताहि परमे ई सबटा चीज जे छै से सुन्दर तैयार भऽ कऽ हेतै। किछु अहुका दीदी सब छथि, ई सब पागके तैयार कऽ रहलखिन यऽ, हिनका सब सङ्ग बातचीत करै छी। की नाम अइ दीदी अहाँके? हमर नाम अलका अछि। पाग पर मे ई डिजाइन बनबै छी। अच्छा, एकटा चीज हमरा पूछै, चूँकि खुरापाती दिमाग छै, एक सए रङ्गके सवाल आबैए। ई बनबै कालीमे बहुत बारीकीसँ बनबै छियै, लेकिन एहि कालमे अगर हाथ कनिकबो इम्हर आम्हर भऽ जेतै तऽ? तऽ ओ आदत भऽ गेल छै, ओ कोनो ने कोनो डिजाइन निकाले देबै हमसब। हँ, ओ कोनो ने मतलब कोनो जेना ब्रश घुमि गेलै, किछु ने हँ, ओ किछु किछु तैयार ने किछु भइए तैयार जेतै। कैये देबै, किया तऽ बहुत दिनके एक्सपीरियंस छै, 15 सालसँ पहिल ऊपरसँ कऽ 15 रहल छी। सालसँ। हँ, 15 सालसँ ऊपर भऽ गेल छै हमरा करैके। पागमे सबसँ अधिक डिजाइन जे छै से कोन चर्चित छै? कमल फूलके छै, मछली, मोर, कमल, इएह सब छै। बहुत जगह हमसब देखै छियै। अच्छा, एखन जेना अहाँ पाग पर कऽ रहल छियै, दीदी सब साड़ी पर मे कहबे केलथि या करै छियै। हँ, साड़ी कुर्ता बेडशीट, पर मे सब होइ छै, कुर्ता पर, बंडियो सब पर मे सब पेंटिंग पर। होइ आब छै। तऽ मिथिला पेंटिंग के चूड़ी पर होइ छै, लहठी पर। अच्छा, चूड़ी सब पर, ओहि पर मे लहठियो केना पर होइ करैत हेबै? छै, गला वाला सेट सब पर होइ छै, यूनिक अथी मे यूनिक चीज सब पर, सब पर होइ छै। एतेक पातर के चूड़ी आ ताहि पर मे पेंटिंग मतलब केना? मोट जकाँ लाह वाला जे रहै छै ओहिमे बहुत सुन्दर लागै छै, अलग लागै छै, किछु हटि कऽ लागै छै। देख रहल छियै जे हँ, सबसँ बड़का बात होइए, देखियौ मिथिला पेंटिंग कयल स्वयं साड़ी पहिर कऽ जे छै से प्रत्यक्ष छथि। आओर ई केहन ई साड़ी जे छै से कतेक नीक लागि रहल यऽ से अहाँ सबके ओहिना देखाइत हैत, आ अपन कमेंट अवश्य करब जे अहाँके केहन लागल हन। चूँकि साड़ीके जँ बात भेलै तऽ मिथिला पेंटिंगके साड़ी एखन बहुत चर्चामे छै, आओर सब पाबनिमे हमरा सबके देखै लेल भेटैए जे मैथिलानी सब मिथिला पेंटिंग कयल साड़ी सब पहिर कऽ मिथिला पेंटिंगके ओ लेडीज पर्स टाँगि कऽ जखन निकलै छथिन, ओ आओर नीक लागै छै। हँ, बस ई साड़ियो 3 दिनमे तैयार कयल छै। अच्छा, ई साड़ी 3 दिनमे कयल गेल? मे पहिरैके छलै, पता नहि चलै छलै कि की पहिरबै, तऽ ई प्लेन जकाँ लागै छलै साड़ी, 3 दिनमे तैयार भेल छै 15 अगस्तमे पहिरै दुआरे। मतलब प्लेन लागै छलै तऽ अपन खुराफाती दिमाग अहाँ लगा कऽ तैयार कऽ देलियै। एकर यूनिक बनायल जाय, 3 दिनमे तैयार कयल गेल छै। बस 3 दिन देलियै टाइम, बनलै जे पहिरैके छै ओहि दिन, ताहि दुआरे ई 3 दिनमे बनायल गेल छै। देख रहल छियै ई। अच्छा, ई ई सूतीके पाग भऽ गेलै? हँ। आ एहिमे एहिमे फेर सिल्क वाला सेहो सिल्क रहै वाला छै। सेहो आबै छै। हँ, ओहिना दोपटोमे रहै छै, सिल्को पर होइ छै, कॉटनो पर होइ छै। बहुत सुन्दर हमरा सबके लागि रहल यऽ, आओर आइ ई चीजके देख कऽ जे छै से कतेक नीक लागि रहल छै, अहाँ सब ओहिना देख रहल छियै सबगोटा। अच्छा, अहाँ की तैयार कऽ रहल छियै? ई पेपर मसी छै, जेकि अहाँ ओकरा कागज जे अहाँके वेस्ट रहैए से अहाँ फेक दै छियै, तऽ ओ कागज वेस्टवलाके हम फुला कऽ ओहिमे बबूलके लस्सा डालि कऽ ई हम मटेरियल तैयार करै छियै। जे अहाँके कागज रफमे अहाँ फेक कऽ बर्बाद करै छियै, रिसाइकलिंग जकरा अहाँ कहै छियै से चीज छै। एहिमे मिट्टी थोड़ा सा डालने छै आओर ओ गोन्दके डालि कऽ ई हम तैयार करै छी, जाहिसँ ई अहाँके मने यूज भऽ गेलै, जकरा अहाँ रद्दीमे बेच दै छियै या अथी होइ छै। आ ई डिमांड भी एहिमे बहुत छै। अच्छा, डिमांडमे रहै हँ छै? बहुत डिमांडमे छै, किएकि एकर महगा भी कॉस्टली भी बिकै छै। विदेश सबमे भी तऽ ज्यादा बिकै छै, आ ओहि सबमे कॉस्टली बिकै छै। विवाह शादीमे सेहो एकरा चुमान सबमे यूज कयल जाइ छै। तऽ धीरे धीरे एकरो अपन भऽ रहल छै, कम छै लेकिन एकरो मतलब मार्केट धीरे धीरे पकड़ि रहल छै, तऽ सएह अपन ई छै। एहिठमा जखन हमसभ एलहुँ यऽ तऽ बहुत रास चीज, आओर सबसँ बड़का बात एकटा चीज हमरा सबके ई देखैके लेल भेटल हन जे एतेक दीदी सब जे छै सबगोटा मिलकऽ काज करै छथि। ई एकटा जे छै से नव रोजगारक सृजन जे कहियै पछिला 10 सालसँ हमरा सबके देखैके लेल भेट रहल यऽ जे मिथिला पेन्टिंग बहुत रास चर्चामे एलैए आओर इएह दीदी सबके जे छै से मेहनत ओ रङ्ग अनलकनि यऽ जे किछु दीदी एहिठुमा छथि आओर आन जगह जे दीदी सब सेहो पेन्टिंग कऽ कऽ बनाबै छथि, तैयार कऽ कऽ विभिन्न बाजार तक पहुँचाबै छथि। तऽ ई एकटा जे छै से नव चीज, चूँकि गाँवमे रोजगारके देखियौ रोजगारके अभाव नहि छै, बशर्ते आदमी केनहार चाही आओर एकटा जिज्ञासाके बाद जे छै से आदमी सब किछु करैके लेल तैयार होइ छथिन। एखन तकर जीता जागता उदाहरण हमरा सबके एखन देखैके लेल भेट रहल यऽ जे गाँवमे खास कऽ महिलाके जँ हमसब बात करी तऽ बहुत आदमीके एहि बात एहि चीजके लऽ कऽ जे छै से कनिक डेग पाछू कऽ रहल कऽ लै छथिन जे आखिर महिला छथिन ओ कतऽ जेथिन काज करैके लेल। लेकिन आब जे समय आबि गेलैए ताहिमे महिला आओर पुरुष दुनू गोटा कदमसँ कदम मिला कऽ चलै छथि, तखने जे छै से ई समाज ई देश विकसित होइ छै। आओर ओकर ई जीता जागता उदाहरण हमरा सबके देखैके लेल भेट रहल यऽ जे सब मैथिलानी मिलकऽ एकटा शुरुआत जे केलथि, जे शुरुआत सफलतापूर्वक सफल रहलै आओर सब गोटाके जे छै से एकटा रोजगारके सृजन सेहो भेटलनि। आओर हमसब चलै छी जे विभिन्न जे सामग्री सब छै तकरा सबके जे छै से एक बेर देखाबै छी। आओर एहि जगहपर मे एकटा चीज अहाँके देखबै छी जे पाग एहिठमा बनि रहल छै। पाग ई कागज छै। अच्छा, ई पाग बना रहल छी अहाँ? हँ। एहिमे ई बनबैमे की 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 सामान सब लागै छै? कूट लागै छै, पेपर लागै छै, धोती लागै छै, बहुत चीज सब लागै छै, रङ्ग लगै छै। अच्छा, ई ई सूतीवला धोतीके जे छै से रङ्गि कऽ ई तैयार होइ छै? हँ, धोती पुरान धोती रहै छै, ओकरा रङ्गल जाइ छै आओर रङ्गलाके बाद सुखाके अपन कटिंग केलहुँ, तकर बाद जाके पाग बनेलहुँ। देख रहल छियै जे ई मानि लिअ ई कूटके जे छै से पहिले एहि एहि शेपमे आकार देल गेल छै आओर एहिपर मे आब जे छै से ई कपड़ा एहिपर मे लगतै आओर तकरा बाद जे छै से ई एहि प्रकारके जे छै से पागके रूप लेतै। तकरा बाद एहिपर मे जे छै से पेन्टिंग कयल जेतै, जे पेन्टिंग देख रहल छै एहिठुमा जे भऽ रहल छै। आओर चलै छी हमसब जे आओर सामग्री सब जे छै की की सामग्री सब एहि जगह पर मे छै सबटा चीज अहाँके देखाबै छी आओर ओहिके विषयमे विस्तारसँ बातचीत करै छी। एखन जे हमरा हमसब देख रहल छी नजरिके सोझामे बहुत रास मिथिला पेन्टिंग कयल सामग्री सब जे छै उपलब्ध देख रहल छी। आओर एहिठुमा बता दी जे पहिने अहाँ सबके बतेलहुँ हेँ जे एहिठुमा हाथसँ निर्मित सामान भेटै छै। विभिन्न जगह मशीनसँ निर्मित सेहो भेटै छै, लेकिन एहिठुमा हाथसँ निर्मित भेटै छै। हमसब बात करै छी की की सामान एहिठुमा जे छै से भेटै छै। सर, एहिठाम जे छै से अहाँके मिथिला पेन्टिंग सन्दर्भमे ए टू जेड सामान तऽ भेटते छै आ ओकरा अलावा जे छै से सिक्कीके भी जे छै हैंडमेड, जे भी कलाकारी हैंडमेड छै ओ सम्भवतः लगभग अपना लगमे सब प्रोडक्ट छै। जेना ई देखियौ, ई मिथिला पेन्टिंगके रुमाल छियै, ठीक छै। आ ओकरा बाद जे छै ई जे छै ज्वेलरी आइटम, आर्टिफिशियल ज्वेलरी मिथिला पेन्टिंगके। अच्छा। दीदी बहिन सबके लेल गलाके, कानके, नाकके ई सब जी, ठीक छै। ओकरा बाद जे छै मास्क भेलै ई मिथिला पेन्टिंगके सर। अच्छा, ई मिथिला पेंटिंग के मास्क जी भऽ जी गेलै। सर, जी सर, मास्क भेलै। आ ओकरा बाद जे छै से ई दीदी बहिन सबके लिए दुपट्टा सब छै। अच्छा, ई सब दुपट्टा। जी जी, दुपट्टा बहुत सब सुन्दर छै। डिजाइन जी जे छै से। जी सर, जी जी। आओर छै ई सब दुपट्टा भेलै। आ ई जे छै मिथिला पेंटिंग के सर बेडशीट भेलै। एकर सबके कीमत की केना पड़ै? चूँकि आदमी के छै से कीमत पर लऽ कऽ रुचि भऽ जाइ छै। जरूर जरूर सर, अपना एहिठाम की छै लगभग 50 दीदी बहन जे छै से कार्यरत छथिन, तऽ मैन्युफैक्चरिंग मानि लिअ कि अपना एहिठामसँ भऽ रहल छै। तऽ एतऽसँ मिनिमम कॉस्टमे जे कोशिश करै छियै कि हम सब भाई बन्धुके जे छै से सामान पहुँचाबऽके प्रयास कऽ रहल छी। मतलब बाजार के चूंकि बाजार में जे बिकाय छै तऽ ओहिठमा दुकान के भाड़ा, ट्रेवलिंग भाड़ा, जाय आबे के सबटा चीज जोड़ा जाइ छै। एहिठमा तऽ बनि के तैयार भेल आ वएह रेट पर मे जे छै से अहाँ उपलब्ध करै छी। जी सर, आ ओ हमर प्रयास अछि कि आओर जे छै जहाँ तक सम्भव होइ कम करैके, कि अपन मिथिला के धरोहर के हम सब भाई बंधु बचा के राखिए। हाँ बिल्कुल। हाँ, कहुना जीवित रहे आबऽ वाला समय में। आब जेना एखन सीजन आबि रहल छै आब ठंडा के, तऽ फेर ठंडा में की सब केना सब छै? ठंडा के सर साल छियै। अच्छा। ठंडा के लेल ई सब साल भेलै सर, ई सब ठंडा के लेल साल छै। वाह, मतलब ई साल जे छै से ओ ई ई जी साल जी छियै। हाँ, ये सर, सर ई बेडशीट भेलै सर ई। अच्छा, ई बेडशीट सब, मतलब ए टू जेड सामान अहाँ लगमे उपलब्ध जे छै। सामान, ए टू जेड सामान। आ ई जे छै से सम्मानित करऽ के लेल आइटम देख लियौ स्टॉक मे। पाग दुपट्टा जे अपना सबके मिथिला के हाँ, जे मंच पर परंपरा जे छै। सम्मान जी सर। सम्मान होइ छै ताहिके जी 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 जी, सब तरह के, सब क्वालिटी के जे छै। दोपटा सब अपना लगमे उपलब्ध अछि। आ एक बेरमे अगर मानि लिअ 100 पीसके, 200 पीसके, 500 पीसके आवश्यकता अछि, तऽ कोइ दिक्कत नहि सोचऽके, विचारऽके। एहिठाम आबि जइयौ एक बारी, या तऽ कॉल से कहियौ हमरा से, जे छै पीस लिअ आ सामान जे छै से हम प्रोवाइड अहाँके करा देब। बिल्कुल। हँ, ओहिमे कोइ जे छै दू मत नहि या, लेकिन परन्तु देखबै, सोचबै, विचारबै नहि। एहिठाम स्टॉकिस्ट छियै देख, 12 बजे रातिमे अगर मानि लिअ 2 पीस, 200 पीसके जरूरी भेल, तऽ अहाँ आबिके लऽ जा सकै छी। बिल्कुल, एहि चीजके लऽ कऽ एकटा बहुत ही समस्या भऽ जाइ छै। जेना आइ काल्हि जे छै से विभिन्न जगह विद्यापति समारोह आब गामो सबमे हुअ लगलैए, तऽ ओहिठमा जे छै से किछु आदमी बढ़ि जाइ छथिन, किछु कलाकार सब बेसी एला, तऽ ओहि कालमे किछु एहन भऽ जाइ छै जे या फेर मोनमे जिज्ञासा भेल जे फलाँ आदमीके सेहो सम्मान, तऽ ओहि कालमे कम पड़ि जाइ छै, तऽ आदमीके मोनमे एहि चीजके डर रहै छै। तऽ अहाँ बहुत नीक कहलियै जे 12 बजे रातिओमे जरूरी हुए तऽ उपलब्ध छै। बिल्कुल बिल्कुल, एहि लेल कि अपने घरमे दोकानो छै आ घरो अछि। तऽ घर दोकनिया भेलै। सही बात। तऽ रहबाको एते छै हमरा, ताहि लऽ कऽ 12 बजे रातिओमे अहाँ एबै तऽ हमरा लेल कोनो दिक्कत नहि, कियाकि लक्ष्मी हमरा घर 12 बजे रातिमे आबि रहल छथिन। तऽ हम तऽ ओहि हिसाबसँ अहाँके सम्मान करबे करब। सही बात। एकटा चीजके चर्चा हमरा सबके बारम्बार सामने आबैत रहैए जे पागके यदि बात करी, चूँकि सरके ताज होइ छै, आदमीके मान सम्मान स्वाभिमान होइ छै, तकर शुद्धताके बारेमे। तऽ चूँकि एहिठमा जे छै से ई कारबार करै छथि एकर, तऽ ई नीक जकाँ बुझैत हेथिन। अच्छा, एकटा चीज हमरा सबके जे छै से जिज्ञासा आयल हन जे अहाँके पाग देखलहुँ हँ, तकरा फिनिशिंगमे आओर बाजारके आन पाग जे रहै छै तकरा फिनिशिंगमे, दुनूमे अन्तर रहै छै। अहाँके जे सामग्री, चूँकि एहि जगह पर हमसब दुनू चीज देख रहल छियै, एहिमे अहाँके मुताबिक की लागि रहल यऽ, जाहिमे की सब बदलाव कयल जाय शुद्धताके लेल? सर, ई जे छै सबसँ पहिले तऽ फिनिशिंग देख लियौ। दुनूमे जमीन आसमानके अन्तर छै। तेसर गप, एहिमे जे मटेरियल लागलैए, पाग तऽ पाग सरक ताज भेलै, सर पर ताज, अपना आपमे एक बहुत महान चीज पाग। ओहि पागके पागके तरीकासँ हमरा बनाके किनको माथ पर सम्मान करबाक चाहिए। बट मार्केटमे जे पाग भेट रहल अछि, ओ की छै कि जे पेपर लिखल अछि, जे यूज कयल अछि, ओहि पेपरके अन्दरमे ओ लगा करके दीदी बहन तैयार कऽ के मार्केटमे सेल कऽ रहल छथिन। एहि चीजके हम जब अध्ययन केलियै तऽ हमरा लागल कि नहि, कतहु ने कतहु ई गलत छै, एहन नहि हेबाक चाहिए। शुद्ध पेपरके एकर फर्मा तैयार कऽ के, रीमवला पेपरके, हम मार्केटसँ रीमवला पेपर मङ्गबै छी, जे हम अहाँके देखा दै छी लागल, ओहि पेपरके जे छै से पाग बनाबऽके स्टार्ट केलहुँ। तऽ एहिमे एहिमे इएह अन्तर अछि फिनिशिंगमे। आ दोसर, एहिमे देखियौ लिखावटो जे छै से अहाँके दिखाइ देत, आ एहिमे जे कतहु कोइ लिखावट नहि छै। तऽ कमसँ कम ई चीज तऽ देखिए। अहाँके खष्टीनाथ चाचा लगभग 40 सालसँ ई काज कऽ रहल छथिन राँटीमे, हुनकर ग्राम विकास परिषद छनि। हुनका हम कहलियनि कि आप एकटा, अहाँ एकटा पाग जे छै पहिलुका निकालू, हमर पाग निकालू, एकटा हम कम्पेरिजन करै छी। तऽ हुनका जब ई चीज हम बतेलियनि तऽ ओ दंग रहि गेलखिन कि आलम जी, हम 40 साल से इस काम को कर रहे थे, लेकिन मैं गौर नहीं किया था इस बात पे। हाँ, सही बात छै ने। मानि लिअ एहि पर बहुत कम आदमी गौर करै छथिन एहि सब खुश चीज पर। भेलखिन कि आप तो बड़ा बारीकी बात बता दिए हमको, और इस पर तो काफी ध्यान देके हमको परचेज करना पड़ेगा मार्केट में। सही बात छै।